प्रणाम। हम छी सुजीत कुमार झा। हमर कविताक शीर्षक अछि प्रेम आ आसक्ति। तऽ सुनी। प्रेम दोसरासँ प्रारम्भ होइत अछि, मुदा धीरे धीरे ओकर यात्रा हमरा भीतर उतरि जाइत अछि। कोनो व्यक्ति हमर जीवनमे आबि कऽ बन्द खिड़की सब खोलि दैत अछि। अन्हार कोनामे इजोतक एकटा रेखा खींच दैत अछि आ हम बुझऽ लगै छी, शायद प्रेम एहन होइत अछि। मुदा सत्य एतबे नहि होइत अछि। हम प्रायः व्यक्तिके नहि, ओहि अनुभूतिके प्रेम करै छी जे ओकर उपस्थितिसँ हमर भीतर जन्म लैत अछि। ओ अपनापनक सुगन्ध होइत अछि, अर्थक एकटा नव व्याख्या आ आत्माक एकटा अप्रत्याशित विस्तार। मुदा समय ककरो लेल स्थिर नहि रहैत अछि। अनुभूति सब बदलैत अछि, ऋतु जकाँ। आ जखन ओ व्यक्ति ओहि अनुभूतिक स्रोत नहि रहि जाइत अछि, तखन हम सोचै छी प्रेम समाप्त भऽ गेल। मुदा समाप्त प्रेम नहि होइत अछि। प्रेम होइत अछि ओ भ्रम जे परिवर्तन के पराजय बुझैत छल। अनुभूति मुट्ठी में बंद करबाक वस्तु नहि, ओ तऽ साँझक पवन जकाँ अछि, जते पकड़ऽ जायब ओतेक दूर ससरैत जायब। आसक्ति ओतहि जन्म लैत अछि जतऽ हम क्षण के शाश्वत बनाबऽ चाहै छी आ बहैत नदीसँ ठहरबाक आग्रह करै छी। प्रेम कहैत अछि, जे अछि ओकरा पूर्ण रूपे जी लिअ। आसक्ति कहैत अछि, जे अछि ओकरा सदिखन लेल बान्हि लिअ। प्रेम हाथ पकड़ैत अछि, मुदा पाँखि नहि काटैत। आसक्ति हाथ पकड़ि कऽ आकाशसँ डेराबैत अछि। प्रेममे मंगल कामना रहैत अछि, आसक्तिमे स्वामित्व। प्रेम मुक्त करैत अछि आ आसक्ति कैद। शायद एहि लेल सच्चा प्रेम पाबऽमे नहि, स्वीकारऽमे बसैत अछि, किया तऽ प्रेमक सर्वोच्च रूप संग रहब नहि, अपितु स्वतंत्र रहितो एक दोसराक मंगल चाहब होइत अछि। आ जखन प्रेम अधिकारसँ ऊपर उठि जाइत अछि, तखन बिछोह वियोग नहि रहैत, ओ आत्माक एकटा मौन प्रार्थना बनि जाइत अछि।